बाबू। हाँ। देश में चुनाव हेतऽ, कोनो राज्य में चुनाव हेतऽ, हाँ। कि कतौ चुनाव हुआ, हाँ। अलंकार भरल शब्द सबके यूज हेतऽ। अच्छा। कहबऽ कथी? कथी? तऽ देखब जहन चुनाव हेतऽ तऽ कहतऽ कि चुनाव लड़ेंगे। लड़ेंगे। अरे लड़तै ककरासँ? लड़ेंगे मतलब तऽ मारि पीट भेलै। हाँ, लड़ेंगे मतलब तऽ मारि पीट भेलै। मारि पीट भेलै। हाँ। तऽ ई लड़नाइ शब्द कतऽ से ले किछु और एहि जगह होबक चाही। हाँ। तकर बाद कहतऽ कि हाँ। हमारे और उसमें सीधी टक्कर है। सीधी टक्कर के मतलब कि सीधा जाके। सीधी टक्कर मतलब तऽ भाई आपस में जतऽ टकरेतै मारपीट करतै। हाँ। दू अथी में अहियो जगह कोनो और शब्द हेबाक चाही। हाँ हाँ, सही तऽ बात छै। और जगह तऽ अर्थ के अनर्थ होइ छै शब्द में। हाँ। आ एहिठाम राजनीति में हम्म। शब्द के अर्थ के अनर्थ नहि होइ छै। सही बात छै, सही बात छै, ई बात अहाँ सही कहलहुँ।